जी जी सर, नमस्ते सर। जी सर, कहल जाओ ना, बाल विवाह होई है कत सर? ए होशियार चंद के हमरा सपोर्ट करे के है। हेतै सर, ओकर नंबर हमरा भेज दिअ, हम कांटेक्ट कर लै छी। जी सर, नमस्ते। कत बाल विवाह होई उ भी एहि गांव में? हमरा होशियार चंद के फोन करऽ पड़तै। ए आब सब कुछ ओरियान पोरियान भऽ गेलै, आब कनी माथा हल्लुक बुझाइया, नहीं तऽ बाप रे बाप सोझे बुझाइ छै, टेंशने टेंशन माथा में। ए तोर माथा हल्लुक भऽ गेल, आब कोनो टेंशन नहीं। हाँ आब कथी के टेंशन, सब कुछ भऽ गेलै। बा रथ आ डीजे के करतै? रे सौश्री, रथ कहिए लेने छी तऽ डीजे कोन जरूरी रहतै रे? डीजे कैला करऽ पड़तै ओते खर्चा? ओए देख, तू कहल 10 दिन पहले नहीं ला डीजे तो हम नहीं ले ली, लेकिन कम से कम 2 दिन पहले तो डीजे चाहिए ना, गिटार और केना नचते। ओए तू बात सुने बा हमरा? रे सौश्री रे, कैला ओते खर्चा में जा कुछ करी रुपया बच जत तो लेके दोसर बेगरता करब ने। हमरा कोनो जरूरी नहीं, कम से कम 10 टा स्कॉर्पियो चाहिए, बुझला ने? नहीं न हो दे भी तू, हम कहलिए 2 कट्ठा के ग्रो उखड़ते खेत तक कीन ले आब, लेकिन तू नहीं बचा देबी। भेले नहीं कत बचा। लजबा, कत मर के लजबा। ई रूपचनमा के बियाह होती तो लोग कदी कदी देखी दो, रूपचनमा के बियाह में 12-12 टा स्कॉर्पियो। नहीं हेतै, एकटा कऽ देलियै ने रथ भऽ गेलै, आ दूटा ट्रैक्टर छी कऽ देने, एकटा जीप। नहीं होते हमरा बुते बियाह करल जा। रथ करबे करबी। त कथी जिंदगी में कोनो चीज निशाने नहीं लिए पड़लै। चल चल सार घरे चल, घर जा, चल। चल घरे, तब बतियाइ छी। हाँ मैडम आओ। होशियार चंद? हाँ। एनी कत? देखियो ना, लोकेशन अनुसार इहे घर होबा के चाहिए, बुझली मैडम? ई घर? हाँ इहे घर होबा के चाहिए। ई तो असगरुआ भैया के घर है, असगरुआ भैया के घर में बाल विवाह? हाँ मैडम आओ ना, इहे घर है, आओ ना, आओ आओ मैडम। ओ असगरवा जी, असगरवा जी, ओ असगरवा जी, बाहर निकलो जल्दी। मैडम बड़ा टेंशन भ गेल है की? टेंशन वाला बातें है कि बाल विवाह कहिया रुक। ये बारा में जुलूम भ गया। कथी भ गेलै? पुलिस आयल है, लवली बुआ हो जाइल। ये के होती है? चाहिए ना पुलिस के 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 क्या कह गया? हमरा नहीं मालूम जाना। और डेग डेग पर दुश्मन भी रहले होता था, ये आप कथी होती है? जाओ ना यहाँ में जाओ। हमने जाए तू छोड़ दे के गमो के महल से जोना। अहाँ के बहिना अहाँ जाओ। के बहिन के कोनो रहे तू जोना, तोरा पकड़ तू पुलिस तो तू ये 4 दिन में छोड़ दे तो हम मरना बाजी पकड़ती तो के टॉयलेट में जय जतर हमरो फंसब दरो पुरजीबा। फंसे के कोन बात है, तू जेल में रहबे तो तोरा छोड़ाइयो लेबो, आ हम चल जेबो तो थोड़ी ना तोरा बुते छोड़ाइल होतो। जो जो बा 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 बा। कते लेट लगा रहल है ई सब। एनी आवा ना भैया। अभी तेरा लिया हमरा बात समझ रहो। सर हजूर नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहली है जी अहाँ के घर में बाल विवाह भ रहल है? बा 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 बाल विवाह? हाँ। नहीं हमर बहिन एते बड़का है। आयो भैया, वो दिन जे हम आलियो पुछलियो मनीषा केना पढ़ाई लिखाई तो तू सब कथी कहला? बड़ निमन से पढ़े है, आ ई चोरा का बाल विवाह करे छा। आय गांव में केकरो था हो नहीं। कन अजा बौआ बियाह शादी करे वाला भ गेलै बौआ, तै दुआरे। केना बियाह शादी करे वाला भ गेलै 10-15 साल के बच्चा? गई गई बौआ, सोचली कि 10-15 साल के भ गेलै, शादी विवाह कर देबी, अपन घर चल जती। देखबे कर छी गांव घर में केहन केहन रंग के हवा बहैत रहै छी, ओहि दुआरे। तो तू हमरा एगो बात के जवाब दे, तू ओहि बच्चा के बियाह क के जिंदगी बर्बाद करऽ चाहै छ? जिंदगी बर्बाद करब के जिंदगी समझ अपना घर जते तू ना। अपन जिंदगी सवार जा, जेल में चक्की पीसना। के जेल में ले जाब के बौआ, जेल में ले जाब हजूर। सुनू सुनू जी अहाँ बियाह करब कि जेल में जाब से कहू, फटाक दबा आंसर दिअ। यो बहुते खर्चा कर लेने, 4 लाख रुपया लेने है नगद। मोटरसाइकिलो लेने यो सर। तो उ केकरा पूछ के? हमरा से बियाह। अहाँ सबके पूछ के गांव में केकरो कानो कान खबर नहीं है। ये अचानक हमरा फोन आयल अभी ऑफिस में। यो हजूर ई बियाह कर दियो, अब नहीं करबी केकरो बियाह। नहीं ई कानूनन अपराध है, तू वैसा के कानून से अगाड़ी नहीं बढ़ा की भैया? गे बुआ, तू तो हमरा टोला पड़ोसा के बहिन होबे, कल हमरा बहिन के जीवन बर्बाद कर छी, होय न दही बियाह बुआ, बहुते खर्चा कैलिया। हो हम बर्बाद नहीं करै छो, ओकर जिंदगी सवार दै छो की तू सब बुझै नहीं छो। अभी ओकर बियाह कर देबो ना तो ओकर पूरा शरीर नाश भ जेतै। 3 रुपया भी आज देने है हजरिया काका, बड़ी चंडाल आदमी हो गए। तू गलती कैला ना, तोरा तू बोर्ड सब में लिखल देखे छी कि नहीं के कि बाल विवाह जिंदगी तबाह से लिखल है कि नहीं लिखल रहे छै? हजूर हम पढ़ल लिखल नहीं छी। पढ़ल लिखल नहीं छियै? ई है पढ़ल लिखल। हम पढ़ल छी। कनिका नहीं 4 क्लास पढ़ल छी। हाँ, हमर बात पहले सुनू, अहाँ सब अपने में नहीं डिस्कस करू। अगर अहाँ बच्चे के बाल विवाह करबै ने तऽ अहाँ के बचिया के बच्चे में अगर बच्चा हेतै तऽ ओकर शारीरिक कष्ट हेतै। ओहि बच्चा के न शरीर बढ़तै न मानसिक स्थिति तेज रहतै ओकर। अहाँ सब ओकरा बाल विवाह कऽ के जिंदगी के पूरा बर्बाद कर रहल छियै। ये हजूर हम तो सोचलिए कि हम बहन के बियाह के जीवन उजागर भ जतै, अपना घर दुआर जतै। तू जखनी ओकर बियाह करे छै ना त 3 साल के जेल जाय काटा पड़तो आ 30,000 जुर्माना से आल। हां त कितने दिन में बियाह करबी हजूर? 20 साल के बाद। हां अब 20 साल से पहले जे देखै छी केते लड़का लड़की भाग जाय, ओइ पर कोनो कानून नहीं बनल। कानून बनल है लेकिन हाथे नहीं लगी लड़का लड़की। हां उहो आदमी सब पकड़ाय छै ना तो ओकरो सब के जेल काटे पड़ै छै। बाप हम बर्बाद भ जाय, बहुते कर्जा बर्जा के संभाल नहीं आयल छी। से हम नहीं जानै छी आ कानून नहीं जानै छै। अगर अहाँ के सही सोच हवे ने तो ई बियाह रोकू आ नहीं तो हमरा साथे जेल चलू। नहीं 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 हजूर रोक देलियै। ए बेटा वाला के फोन करू। बेटा वाला के मना क दो, हम सब अखनी जाय छियो। लवली बौआ हम सब बियाह शादी नहीं करब, ई बात अही जे छोड़ दै छी हम सब। ए अभी बेटा वाला के फोन न लगै छै। हम ई बात ओते छोड़ दै छियो, कब दोसर चौकी में नहीं कहब त तू सब बियाह रोक। रोक देली, रोक देलियै। मैडम कोनो चीज के कुछो हेतै त तुरंत हमरा इन्फॉर्मेशन करब अहाँ। चलू चलू। लगलै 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 लगलै। हेलो हेलो अयो यौ ई बियाह तियाह नहीं होइत। हाँ हम बेटी वाला भ के बजै छी। नहीं सुनू, हमरा एते दिन बुद्धि नहीं चले, बुद्धि खुजि गेल। कहै छी बाल विवाह या जीवन तबाह। हम अपना बहन के बच्चे में विवाह नहीं करबे। एते बुद्धि, एते बुद्धि हमरे गांव के जो होते अड़ोसी पड़ोसी बहन होते उसी भी आई उहे हमरा जानकारी देलक। कहियो ना जे हमर ढौआ लेने छी फिरता कर देतै। जे हमर ढौआ लेने छी दहेज वाला से चुपचाप भला आदमी के काम है त पैसा फिरता कर दू, आ नहीं त हम 4 गो पुलिस के लके आबै छी ट्रैक्टर पर। हाँ यहू के पकड़त जी होते तो जही बैंक से पठा छी वही बैंक से हमरा पठा दू। खिस्सा खत्म। हाँ वही आ रही, हम आ रही। हाँ हाँ होते। अब नमस्कार नहीं करू, कह देलिए। भने कह देलिए। चलू भने अपना सब सब बच गेल। जे सामान सब है ना फिरता साज होय वाला औरो सामान भ जदी फिरता साज के जदी। आ कनिका मनका त घरटा लागि गेली होते दिन रात बचा लेला हमरो हमरा बहिनो के जीवन।